गे टसकी टसकी ए टसकी टसकी जाय 10 बज गेली सब जाय सुतले है कि कथी। कथी भेल भैया? जाय ठसकी कतऽ गेल? ठसकी हम सुतले रहलियो त दीदी चल गेल। कतऽ चलि गेल? देखा ना भैंसी वाला घर में गोबर उबर उठल। जो त जो खाना उना बनोगे 10 बज गेले जो जल्दी। जो जल्दी हम खोज के आबी छी जो खाना उना जल्दी बनोगे। 10 बजे रहली सब कतऽ चलि गेली थाहे नहीं है बुझाए केकरा घर में नहीं के ठसकी ठसकी अहू जंग नहीं है बुझाए 10 ठटकी कतऽ चलि गेली थाहे नहीं चली। ए कतऽ गेल छली? कथी कतऽ गेल छली के हम? हाँ भोरे भोरे जाइ छी 10 बजे लगे खाना पीना के मारबू नहीं के थप्पड़। गेल छले गाछी दिसन। कथी करे? झरना देखे गेल छले। जो छोटकी खाना बनबू खाना बनोगे जल्दी घूमे फिरे चल जाइ छियै दिमाग एते नहीं उसा पे। दिमाग खराब हो के राखी। आई गे सुन त आई गे भैया हमरा दिया पुछलक त कहल ने क्यों नहीं गेल है? तो हम कथी कहियो भैया आलू खजे त हम कथी ली भैंसी वाला घर में। तू तो हमरा देखे बुझा जड़े छ बुझले ना। हम कहा तोरा देख के जड़े तू भर दिना घूमित रहै छी त हम कथी करू? हां गे अपना वर्षो पड़ती छी हम ही खाली घुसा पड़ती ना छी हम तू जेठ छै त घूमित रहै छी हम खाना बनाबै छी। हट घुसा बनाबै छी हम। सोयाबीन के नहीं पूछली है? अभी भात चढ़ल। प्याज सब कत धो देली छै? ओइ पर नहीं में एमे चीनी बुझाय हो। देख न खोल के कथी। आगे चाय अकेले अकेले बना के पी गेलिए। त तू चल गेल घुमंत्री करा त हम पी ना। तब दीदी लाई कनका बच्चा के नहीं रखऽ पड़े है। त फेन बना देबो हो जेतौ त। तो ई बात ठीक जो पानी लगा ले कर तले पानी लेकर। मसाला सब ओहने सब धऽ देने छै। कते आलू धरखने काटि लेने छोरी दिमाग में तऽ चीजे नहीं है। तीन गो मोते खाना बनबै छै। एक कनी चलि के जाइ छियै इएह में बापे पुतक आलू काटि देने है। कथी करिए प्याज ओनिये धऽ देने छै बुझा देलक। दू तीन गो प्याज मात्रे तीन गो सब प्याज दू से तरकारी बड़ नीक लगतै खाइमे। आ एगो बात बता तू कहाँ गेल रहली? पहिला पानि पी छी कथी? कहाँ गेल रहली घूमे? आइ गे तोरा ओइसे कोन मतलब? तोरा हमरा मतलब नहीं भैया पूछित रहली से। तो तोरा हम तोरा मन हम तोरा कहियो तू जाके भैया के कहियो भैया हमरा मारतै जे चाहै छी ना। उन्ने कहबो बतला ना हमरा कहाँ गेल। सच्चो में कह दियो। तो नहीं कहबी ना भैया के हमर कसम खोदा। हाँ दीदी तोहर कसम दीदी ना केकरो कहब। तो ठीक है हमर कसम कहिले तो विश्वास कर बहिन के हम ना भोर में कतऽ गेल छल तोरा थाह? कह ना। हम अपन बॉयफ्रेंड से भेंट करे गेल छली। तू लव करै छी गे? हाँ। केकरा से? एगो लड़का से बहुते नीक है। कथी नाम है लड़का? तो भैया के नहीं कही है। भैया के हम न कहबो तोर कसम खैले छौ न। ओहि टोल में के विशाल नहीं हौ? ओहि टोल बरम बाबा ठान में। हाँ हाँ उहे छोरा से नीक है ना? बहुत नीक है। हाँ तो हम ओकरे से बात करै छी आ ओकरे से बियाह करबै। तो ओकरे से बियाह करबै तऽ भैया के बताबे के न पड़तौ? भैया के कहबै टाइम पर ओकरा से हम बात कऽ के आयल छै ओ कहलकै हम अहाँ से बियाह करब तऽ देखी ने आब केना होइए। तऽ टाइम टाइम से मिले जइयो ओना भैया जान जेतौ तऽ मारतौ। हाँ तू खाली नहीं कही है बुझले ना? न कहबो। प्याज काटे के ला फांसो ले ले काट। भगवान हमर नसीब केहन बनेलकै आ सबके घरवला तरकारी सब आने ई सब्जी बनावे आ हमरा कही खेसारी छोड़ा के खाए ला बनावेला। वह भगवान बड़ी फुर्सत से तुहरा के बनौले बारी। भौजी खाना है? कथी होटल समझ ले छियै? आँय? दोस्त भऽ गेलै आब तनी खानो नहीं कथी बनेलियै। खाना बनाते ने घर में आलू है कुछो कोनो सब्जी नहीं देखे छियै अहाँ के भाई कथी आन के धऽ देले बोले छोड़ा एकरा छोड़ा के बनैये। ई के खेते गोरिला पजला? अहाँ खाए कोन खाते? हम ई सब नहीं खाइ छियै फेंक दियो नहीं क्या ई फेंकाओ नहीं खाओ। नहीं खाओ जाओ जुरे नहीं आ गहूम पचे नहीं। भाई के कहै छी सब्जी लाबे लागी तऽ कहै हमरा पाइए नहीं तऽ अपना नहिरा से पाइ लागै एगो मन खराबी तऽ एगो गोटी नहीं लाबल होइ है आ नहीं सब्जी लाबल होइ है। अहाँ सबके कुछो नहीं बुझाइ है घर में जे बैठी तेकरे था चली खाली चावल उसैन के दऽ दै छै अहाँ सबके खाइ लए तऽ बढ़िआँ रहत। फगुनिया भैया के तऽ देह में आ घुन ले गेल कम्बा में तऽ हम कथी करू? लो जब ये खाइ ला मांगे तब हर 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 कट कट करैत रहे। हमी हर हर कट कट करै छी जेना एकरे एगो भूख लागल हमरा भूख नहीं लागल। घर में कुछो नहीं रहते तो हम कथी बना के अहाँ के दू? मूड़ी बना के दै छी खाए लागी खाई हा की आवे दहो पहले ओकरा आइ मटर के सब्जी दै छै बना के खाए लागी छोड़ैते छोड़ैते बुझाय पूरा दिन बीत जतै तहने हम छोड़ाबे सकबै। ई देखी कनिका हेल्प कऽ दू छोड़ा दू भाग गेल छी पिरई के सब हमरे पर खाली पिनकी भगवान नसीब हमर फोड़ देले कथी हम करू ओहर के घाट छोरा कत रे तू अच्छा अभी तक सुत ले अत खाइ ला मांगी त खाइ ला नहीं देयो। तो हमरा कथी कहै छै हम सुतले नहीं रहू तो नहीं किया खाइ एक त खाइ ला मांग लिया खाइ ला नहीं दिया ऊपर से टाटा टाटा करैत रहिया। तू कत गेल छलू? हम कत जा ओनिए गेल छली घूमा फिरे क छोरा छी त घर में रहू घूमू फिरे ना सवेरे सवेरे उठ के घूमे फिरे चल जाय छौ भैया रहलो खूबे बजी त आबे दो ना तब देखियो तोरा कत गेल छलू? कहाँ कत गेल छली ओनिए मां गेल छली गाछी तरफ झरना तरना देखै ला गेलिए कोई तोड़ उड़ ले नहीं ले ते दुआरे गजबे सेंट के गम कभी तो से भोरे भोरे सेंट मार के झरना देखे जाय छै हमरा पागल बुझले छौ? नहीं नहीं झरने देखे गेल छलिए सच्चो कहै छै कोनो क्रिया खियाले भाई तोरा त क्रिया खाए के आदत हर बात में क्रिया खा ले क्रिया खा के मम्मी के मार देलो क्रिया खा खा के कहाँ गेल हमरा कहबा कि नहीं कहबा? भाई सुन न हम कतौ जाइ छी त घर में रहू गेल छलिए गाछी में झरना देख कि कोई तोड़ नहीं ले ये क्यों बात के कते घोषणे छे नहीं कहबा हमरा कहबा कि नहीं कहबा से तू हमरा कह कहबा कि नहीं कहबा आ नहीं कहबो त तू कथी करबी? भैया के बोला भैया के ए सुन ना नहीं गेल छलिए कतौ यार कते तू हम बोले लगैत रही कहबा कि नहीं कहबा हमरा कहबा कि नहीं कहबा से कह। आ एक बारी तोरा कहै छु कि हम गाछी में गेल छली त तू बात भैया सुन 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 कोता गेल छली के ओइ टोल के नहीं हां तो छोड़ दे छोड़ दे छोड़ दे भैया ए सुन सुन एक बात की कतौ नहीं गेल छली मालूम पहिले क्रिया खो त की केकरो नहीं कहबे के कथी के क्रिया के खो ने एक बात कहै छु त तू कहि देबी भैया सबके क्रिया ला भेल क्रिया खेले हां क्रिया त देखिए हम ना एगो छोरी से लव करै छी बुझली? लव करै छौ? चुप ना चुप ना त जेना लव करै त तेना बुझा ककरो मारि के एलियै र मर्डर क क मर्डर क के ना भैया जनतो त तोरा मर्डर कर दे तो लव सब के चक्कर में पड़ल छौ। सुन आब हमर दिमाग खराब भए जाय हो तू केकरो नहीं कभी तू क्रिया खेले छियै हमें साफ साफ कहै छौ हम ओकरे से बियाह करबै उ छोरी है ओहि टोल के ठसकी नाम है ओकर हमर नाम विशाल है दोनों के जोड़ी एकदम मस्त मिले मस्त रहो चाहे व्यस्त रहो हमरा बीच में ना घिसटिया भैया भैया बड़ी मार मारी छे। हां त तू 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 सात चुगला गली जे भैया के तो सात ठोर दाब के तोरे हम लटका दे। हमरा तब ज्यादा चवासियो नहीं देखे जाने तो हम भैया के ना कह सकी छी क्रिया खेले छी भाभी के त कह देबी कह दियो भाभी सारी कभी हम कहै छियो हमरा से कोन माने मतलब है तो अपन तू लव सब कहै छै हमरा पढ़ाई से लव हवा। त सुन केकरो नहीं कभी तू बुझली ना हम बियाह कर रे हम बियाह करबे त करबे ओकरे से करिया भैया आ रहलिए गप करी तोरा पहले विदेश से आबे पड़तो तब शादी बियाह होतो। हां त ओते हमरा दिन नहीं हमरा कहलकै कि काल्हि बात विचार कर लेला काल्हि कहै छलै शादी कर लेला त हम कहली कि 2-4 दिन के बाद हम सोच के तब कहबे। काल्हि शादी करेला कहि रहल? हां जा जा रे सुन ना रे हमर बियाह भइतो तो तोर भाभी चलि एतौ तो तोरा घूम के मिठाई सब खिएतो खाना बना बना के खिएतो आ देखै छी फगुनिया भैया के बहू के एको रत्ती खिबे हा लाज नहीं होइया? 12 बाजि गेल भैया अभी तक भूखले छी। इहा तो हमहूँ भूखल छी अगर हम बियाह जे कऽ लेबौ तो हमर घर वाली जे चलि एतौ तो तोरा गरमे गरमे धिपले धिपले नहीं देतौ लोल पर। हाँ हो लोलो पाकि जात ना। हाँ आ तू जभियो मांगबी तभियो तोरे तोरा खाना अगाड़ी में चलि एतौ कभी भाभी तो खाना तोहर परोसल रहतौ आ तब दूगो भाभी रहतै एगो रुसल रहतै त एगो मानल रहतै। हां एगो मानल रहतै त एगो रुसतै रुसल रहतै तैयो त सब सुन भाई हमर बियाह में तू खुश छी कि नहीं छी? खुश त छी लेकिन हमरा बीच में नहीं घसटिया हम ओइसे अलगे रह। ए सार धिपले धिपले खाइ में तोरा सार घिसटे छी आ धिपले धिपले खेबी तभी में नहीं बढ़िया लगतौ। धिपले धिपले खाइब लेकिन हम फूक के खाइब पकालू केना केना पकालू। अच्छा एक मतलब हमर बहू देतो तोरा घर में खाइ ले त तू खेबी लेकिन हमर मेटर के बीच में तू नहीं अबी। नहीं केला हमरा वैसे नहीं माने मतलब तोरे देखा त भैया हमरो विदेश भेज देत पढ़ाई लिखाई छोड़ा के। सुन कथी कहै हम भैया के कहबे आ कहूं जे हमरा सार मार लो कहू तब सार तोरा बचाबो पड़तो से कहि दे छु ले हम जाइ छु। चला ना त हमहु चलै छी। चल चल पहिले बाहर आ। हां हां चल भिसा हमर भाई के ठीक है ठीक है। हाँ पैसा बंदोबस्त हम कर लेबै। ठीक है ठीक है लिए राख दियो।